लोक सब कहै छै बेटा पुतोहु, आ बेटा पुतोहु रहलासँ की होइ छै से तऽ सब जानै छै। पुतोहु रहैतमे हमरा रहै खाना बनबऽ पड़ै, एहन दिन रहने कोन अथी केने कोन, सब काम करऽ पड़ैए, टाइम टेबुल आ उठै नहि यऽ, जेहो काम करैके नहि रहैए सेहो हमरा करऽ पड़ैए। लोक कहै छै ने सुख होइए बेटा पुतोहु से, एहन कोन सुख रहने कोन फायदा? बुढ़ारीमे भैया हर काम करऽ पड़ैए, एको रत्ती दया छै कनियाके से बुढ़ारीमे करि रहल छै भानस आ से नहि आबैए, आ घरमे आरामसँ हैत पड़ल हैत, एको रत्ती नहि निकलल होइ छै। देखबो करतै बाप रे बाप, जरबो करतै। भात बना लेलियै आ तरकारी बना लेलियै, आब खाली चटनी पीसैके छै, आ पीस लै छै ई आराम से प्रेम से खा लेबै। गे दाइ, गे दाइ, बुढ़वा दालि भात तरकारी बना लेलकै आ चटनी पीस रहल है, लेकिन हम तऽ खाना नहि बनेलियै हँ, आ जेबै तऽ बुढ़वा गाड़ी देतै। लेकिन नहि, किछु ने किछु दिमाग लगाबे पड़तै तभे बुढ़वा खाय देतै। कहै छै हे दाता दिनकर, ऐसन ससुर सबके दै कि ससुर खाना बनाबै आ पुतहु पटाक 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 खाय। लेकिन खाना खायके खातिर हमरा कुछ न कुछ आइडिया सोचे पड़तै, तब ये हम खाना खा पाबै, वो भी दाल भात सब्जी और चटनी। राम जी के इच्छा से आ प्रेम से बढ़िया जते बनेलहुँ हँ, आ जाइ छी आराम से लहा सुना लेब आ प्रेम से खूब एकदम खा लेब, एकदम मस्त रहब। आ तेहन गमागम करि रहल छै तऽ खायमे नीक लगतै एकदम। आब जा रहल छी नहा लेब आ प्रेम से आबि के खा लेब नहा सुना के, तब कनि खानो सब नीक लगतै प्रेम से खाइ। गे दाइ, गे दाइ, हमरा दुनिया में सबसे घटिया काम लगे खाना बननाइ। आँय, आ खाना बनाबे दुआरे हम एते ढंग धरि रहल छी खाना बनाबे दुआरे। हाँ, नीक जकाँ पट्टी बान्हि लै छियै आ बुढ़बाके कहबै कि बाबूजी हमरा गोर कटि गेलक हँ, ताहि दुआरे ई रंग एहिपर धऽ लै छियै कि खून टप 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 चुतै ने तऽ बुढ़बाके मोन होतै कि से गोर कटि गेलै हँ, आ इहे दवाइ दुआ बहाने बुढ़बा से पाइ तानि लेबै। आ हमरा पार्लर जाइके है, पार्लर जाके भों पिपनी बनाबेके है आ टांगमे का सबटा केश उखड़बाबेके है। जाइ छै बुढ़बा लग, इएह बहाना छियै बुढ़बा से पाइ तानेके, इएह बहाना। जा रहल छियै, कोनो ने कोनो बहाना तऽ करहे पड़तै। राम जी के इच्छा से जाइ छी प्रेम से खा लै छी, आ पुतौआ हमर हेतै हेतै सुतले हेतै, एकरा तऽ हम एते ने ठठेबै ने से नहि कही, खाली खाइ बेरमे उठे भेल ने ई भेलै से कह। अरे तुरी के ई की भऽ गेल? बाबूजी हाँ। देखथिन ना भोरे भोरे कोन धोतिया के मुंह देखली से हमर गोर दू फाक भ गेला। हम की करू ई गोर के? बाप रे बाप, केना कटि गेलै से नहि के जेना मुझे प्राण छूटे बाबूजी, हम नहीं जीवन, आब मर जेबन। की बाजै छी कन्या, हम नहीं जीबै। कहलियन कि हाँ। हमरा मरला के बाद ना हमरा बैंक में 700 रुपया ऐसे निकाल लेथिन, पासबुक हमरा तकिया के तर में है। ई की बाजै छै से मरला के बाद में तकिया तर से निकाल ले? किया कि हम किया मर नहीं गेला? जीवन, हम मर जेबन, हमर प्राण आब अटकल छै। नहीं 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 करिया, ई सब नहीं बात, ई सब नहीं। गई म्या गे। बाप रे बाप, बहुते खून बहै छै बाप रे। देखे छथिन खून हमर पूरा देह के निकलि गेल, जेना बुझाय हमरा देह फक फक करै है, आब हमरा जेना बुझाय होश नहीं है बाबूजी। तो होइते हैत, होश नहि हैत, पूरा खून एकदम भीजल छै कपड़ा अथी भरल। हाँ, सबटा हमर देह के खून निकलि गेल सबटा, ताहि दुआरे कहलियनि कि हाँ। हमरा 2000 रुपया दऽ देथिन इलाज करावे ला। पाइ तऽ देबे करो, पहिले खानो तो खा लिअ। खाना खाना की खैयन, हमरा तऽ खायके इच्छो नहि करै है, तऽ ई कहै छथिन तऽ हम खा लै छी। कनि हमरा पानि दे देथिन, हाथ धो लै छी हम। तऽ दै छी पानि। हाँ। हैया लिअ, हैया लिअ। हाँ। कनि थरिया एने बढ़ा देथिन ना। हे लिख। कहलियन कि हाँ। 2000 रुपया निकाल के ले ले आथिन ना। पहले तऽ खाउ ने, पाइ तऽ देबे करो। हम खा ले छी। एक 400 में नहीं भऽ जाए? नहीं, डॉक्टर से बात कर लिए है तो डॉक्टर कहलकै कि 200-300 में क्या होगा, पूरा टाँका एकदम बढ़िया से पड़ते ना, पूरा दू फाक गोर भ गेलै है। हे भगवान, हे भगवान, जेहो भाई के रखने छलै 2000 रुपया सेहो आपते पर आफत हमरा। नहीं देथिन तो कोनो बात नहीं, हम मरिए जेबै, हम आब जी आपते के पर की आफत। करबै, अपन 2000 रुपया रखथिन, हमरा नहीं लेबै ई के। की बाजै छै, मरिए जेबै? हाँ, मरबे करबै, नहीं पाइ देथिन तऽ इलाज बेतरी मरबे न करबै। हे भगवान, केना कटि गेलै से नहि के देख के नहि चलै छलियै। हम की जाने गेलै कि ओइजा हँसुआ रखल है ढेरी पर, हमरा पता नहीं लगलै आ लात पड़ि गेलै। आँखि मे छलै आन्हर देने नहि देखलियै। हाँ बाबूजी हल्ला नहीं करथिन, पैसा लाथिन निकाल के, हम जल्दी से हमरा निकलू। रे बा, ठीक छै, हम पैसा लेने आबै छी, खाउ पहिले। देखलियै यहाँ कहे चतुर मौगी के काम, खानो खा लेलियै आ बुढ़बा से 2000 रुपैयो ठकि लेलियै। यहाँ भेलै होशियारी के काम। ताहि दुआरे धाँइ धाँइ खाना खा लै छियै आ ओनहिए बाजारमे जेबै, होटल केबिनमे रसगुल्ला तोड़बै आ पार्लरमे जाके भो पिपनी सबटा बनेबै आराम से आ साँझ तक एबै शॉपिंग कऽ के। बाबूजी। हाँ। जल्दी आथिन ना। भऽ गेल खाय? खाइए रहल छै। पैसा लेलखिन? पैसा लए किया चिंता करै छी, हमरा तऽ आओर अहाँ बैठ आफत हमरा दऽ देलहुँ। जोगा के रखने छलहुँ, एखन खेती सब गहूँम बाग करै लए गिलास से देथिन ना। से अथी हमरा कऽ देलहुँ। आब अहाँके सेवामे हम लागल रहू। बाबूजी। हाँ। ई थरिया धो देथिन, हमरा लेट होइया, बुझलखिन? ठीक छै, ठीक छै। धो देथिन से करथिन तऽ हम अपने धो लेब। धू देब ने, जाउ ने। कियाकि डॉक्टर मना कैले है, पानी पड़तै तऽ ई घाव में पिलुआ सोहर जेतै। ओ तऽ सोहरबे करत, पानि जेतै तऽ पिलुआ जेतै, पूरा पीज जेतै आओर पाइ लाथिन ना। हे लिअ, 2000 लिअ, हे लिअ। 2000 रुपया? हाँ। कहलियन कि हाँ। थरिया धो के धो देथिन, हम ठीक धो छै, ठीक छै। देतियन। बढ़िया जेतै कहबै सब पानी बात। दुआरे ई ने छुपा लेबै कोनो बात। देखलकै पतो पतो पुतहु होइ तऽ ऐसन चतुर। बुढ़बा से थरियो धुआ लेलियै, बुढ़बा खाना बनेलकै सेहो खा लेलियै आ 2000 रुपैआ देलकै हँ दवाइ लाबै लए। हम दवाइ थोड़ी ना करबै, हम तऽ जाके बाजारमे शॉपिंग करबै, शॉपिंग। हे भगवान, जेहो रखने चलू जोगा के सेहो वैसी खेती भऽ गेल, गर्ज भऽ गेल। आब की करू नहि करू से नहि कहि। गेदा गेदा, एकरे कहे चतुर मौगी। आइ दिमाग लगैली तब ने बुढ़वा से 2000 रुपया ठगली आ जा रहल छी शॉपिंग करे ला बाजार। पुरवाली भौजी। मंगरुआ बौआ, की बात? कहली भौजी, अहें के यहाँ हम जाइ छली, किछु काज छल अहाँके ससुर से। तऽ हमरा किया अहाँ रोकली? हमर ससुर लग जाउ ना, हम जा रहल छी शॉपिंग करे ला। छोड़ू ना अहाँके ससुर। कहली कहली 2000 रुपया के काज चलले, तोरा बहुत बड़ा मुसीबत में हम पड़ल छी। हम तऽ अपने केना केना के बुढ़वा से 2000 रुपया ठकलियै आ हम अहाँके कतऽ से दे दू? देखै छियै, हम गोर कटे के बहाना से 2000 रुपया ले लिअ बुढ़वा से आ हम जा रहल छी बाजार। जायब कनी मॉल में, पार्लर में जायब आ केबिन होटल में जायब खाना खाय ला। हम जा रहल छी, हमरा नहि माथा खराब करू। ए भौजी। केहन समय आबि गेलै से नहि कहि, पुतहु के ससुर भऽ के जुठार धोइ छै। बाप रौ बाप, एहन समय आबि गेल से नहि कहि। आ से कहलकै पैर कटलियै आ गेलै हन देखबै ले, से अभी तक नहि एलै हन, कखन आयत से नहि कहि। सब काम हमरा करऽ पड़ैए, ई काम सब हमर छलै। हे भगवान, केहन क्रम अथी देलह से नहि कहि एखन तक। ओ झुनालाल कक्का। हाँ। बर्तन माजि रहल छह तू? तऽ की कहियौ, पुतहु के भाई के पैर कटि गेल छै, बहुते कटल छलै से खून बहै छै। पुतहु के पैर कटि गेल? केहन तू बात कर छौ? तोर पुतहु के अभिये हमरा भेंट भेलन, रास्ता पे देखलियन बढ़िया से चले। हमरा से 2000 लऽ के आ डॉक्टर पास में गेलै हन। डॉक्टर के पास लंग गेला। हाँ। ओ अभिये हमरा से भेंट भेलन, ओ कहलकै जे हम मार्केट जा रहल छी शॉपिंग तोपिंग करे ला, 2000 रुपया कहलिए दिया ये भौजी, नहीं से नहीं देलक, तै हम तोरा लंग एलियै हन। तोरा से 2000 रुपया लेलका हन नहीं, तोरा बुड़बक बना के ठकलका हन। बुड़बक हमरा बनबै छै भाई, ससुर तऽ बुड़बक बनेतै हैं? हाँ हो, तू विश्वास नहीं कर सका, पाँव नहीं कटल है, पैर नहीं कटल है, बहाना मार के तोरा से पैसा ल लेलका हन। अरे तोरी बहिनी, ई भाई के कहलक हमरा पैर कटल यऽ, जा रहल छी डॉक्टर लग देखबै लए, आ से गेल हन भाई के शॉपिंग करै लए। एकरा तऽ आबऽ दही तब हम ओकरा हम बतेबै एकरा, आ छोड़बै हम कहाँ। 2000 रुपया दऽ दे। हमरा लग नहि छौ एखन पाइ ताइ। हे बहुत जोर हमरा हमरा कनिया के कतऽ से तबियत औतौ? हमरा खराब तऽ अपने भाई के अब टेंशन हमरा भऽ गेल हन। 2000 हमरा से लऽ गेल हन से। साँझ तक भऽ जेता। हँ, शाममे देखबो तऽ हेतौ तऽ हम तऽ दऽ दिअ, हम जाइ छी। ठीक छै, ठीक छै। एकरा तऽ औतै तऽ हम छोड़बै हम कहाँ? ई हमरा से ठकि के लऽ गेल से है, एकरा तऽ आबे तक राखि दै छै आ तब देखबै एकरा की बात सहिए हमरा ई कहलक कि गलत छै से। गे दाय, गे दाय, घर आबे से पहले बैंडेज बांध लेलिए आ लाठी लऽ लेलिए कि बुढ़बा के शक नहीं होय कि हमरा गोर में टाका पड़ल। बाबूजी गई में गए। हाँ, कनिया। कहलियन कि हाँ। हमरा हॉर्लिक्स घोर के दऽ देथिन तऽ डॉक्टर कहलकै कि आपको हाँ। देह में बहुते कमजोरी हो गया है, ई कनी पर्स धऽ देथिन घर में। अच्छा, धोरै छी ने, हॉर्लिक्स कोला घोर के दऽ देले। हाँ, आ कनी बिछाना उछाना झाड़ देथिन, कनी आराम कर ले। अच्छा अच्छा, झाड़ि दै छी आ बिछौना एकदम बेस लगा दै छी, हाँ। गद्दा वाला लगा दै छी। कहलियन कि हाँ। से चमन परासो कनी दऽ देथिन कनी। अच्छा, इहो हम दऽ देब, सब सीना चीजे में दऽ कफ देब। बहुते बैठ गेलै है, बोलल नहीं जाए, देखे छथिन आवाज भारी लगै है। ओ। हाँ, आ कहलियन कि 5000 रुपया के व्यवस्था आरो कऽ देथिन, साँझ में जेबै डॉक्टर यहाँ सुइया दिलाबे ला। ओहो, 5000 रुपया और दू सुइया दिबै ला? हाँ हाँ, सुइया दिलाबे जेबै। नहीं सुइया दिलेबे ना हाँ। तो डॉक्टर कहलकै कि विस्तार हो जाएगा घाव, ताहि ओ दुआरे। से बतेलक हन? हाँ। विस्तार हो जाए। हाँ। ओ। बड कनकनाइ है, बड कनकनाइ है, केना केना के हम चलि के अयली है से तऽ हाँ। हमही जानै छी, हमही जानै छी। बड़ दुखाइ है गोर। कनि खोलियो ने, देखिए कते छै। ए, बाबूजी खोलथिन तऽ घाव में पिलुआ सोहर जेतै, नहीं खोलथिन गई माय गई। हमरा लग खेल नहीं खेलो, पहिले कनि खोल के हमरा तऽ। नहीं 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 नहीं, खोल खाल नहीं करथिन। देखू खोल के, देखू देखू। हे, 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 नहीं खोलथिन ना बाबूजी। रोकू ने। गई माय गई। आ, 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 बाबूजी ई कथी करै छथिन माय के मेगे? अरे तोरी बहिन, हमरा लग अहाँ के खेल खेलत छी? कतऽ छै कटल आ कतऽ टाका गेल? दाय के दाय, हाँ? हमरा हाथ पड़ते बुझाय ठीक भऽ गेलै घाव। इहे से ले एक के पसात मारत होइ छै, कपारे हम फोड़ि देब। कान के डोरे बैठ आबै के बहाना मारै छै हमरा लग। हाँ? जी हमरा से कोनो काम धंधा नहीं होतन, हम जा रहल छियन आराम करे ला। से केना हैत? अहाँ लग कोनो काम धाम नहि कयल, खाली सुतना है खेना है। ससुर भोगबै के हम अहाँके सेवा करू? हैं, कनियो लाज नहि होइया अहाँके? केना बैठे करबाउ? हमरा कथी के लाज होतै? आँय? हमरा कथी के चुपचाप लाज होतै? जाउ, बर्तन माजू आ खाना के अथी करू फेर। हमरा बुते नहि होतै, हम जाइ छी आराम करे ला, डॉक्टर हमरा से कहलकै। कखनो नहि हैत। लग की बुझै छी? की करै छथिन? की बुझै छी अहाँ? की कथी करै छथिन? एते पसात मारब हम चल आगे। सबके बहाना निकालि के। तो नहीं गेलै हँ, पगला गेलै ई बुढ़बा। पगला हम नहि जेबै। हमरा कथी लग जाके जे उनके खेल छथिन? कथी जाके उनके छथिन? के नाम उनको? आँय? हमरा बेटा अहाँ सिखबै छी? ठकि के ले 5000 रुपैआ आ 2000 लऽ के अथी करब, शॉपिंग करबै लए जायब। हम बाप खाना रौ के बाप। नहीं काम ना करबन, हम नहीं करबन कुछ, हमरा नहीं, हमरा बुते नहीं होतन। नहीं आता, सीधे कपार हम फाड़ दे और मैं चूहो ने लिखा सो हम बेड में दे दे, हॉस्पिटल में भेज देब। दाई के दाई, बुढ़बा हमरा हॉस्पिटल में दऽ देतै। तुम सबके बहाना हम निकाल देब अहाँके। ठीक है, हम जाइ छियै काम करे ला, हल्ला नहीं करथिन, जाइ छियै बर्तन। हल्ला नहि करू। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ पुतहु के। गाँव में कते छै से ने बैठ काम के डरे बैठ बहाना मारैत रहल। अब बोलथिन नहीं ज्यादा, जाइ छियै बर्तन बासन मजबा। बोलबै नहि। बाप रे बाप, देखलियै दर्शक बंधु, अखुनका युगमे पुतहु सब होइ छै कानके डरे कहतै हमर पैर कटि गेल तब देखबै लए हम जायब। आ से हम देखलहुँ भाइके सबटी वही अखुनका युगमे कामके डरे भाइके ढक मारि रहल यऽ, आ से हमरासँ ठकि के ई चलि गेल हँ शॉपिंग बहाने बनबै लए। एना ने पाइ देत, एना लऽ लेब हम अपन पाइ। से हम दऽ देलियै, से हेबाक चाही दर्शक बन्धु, एना हेबाक चाही। जे हमर पुतहु गलती केलक हन से, मगर अहाँ सबके नहि गलती करबाक चाही।